भगवान कि भगवान हमरा मौसा के नीक नहीं होइए, केहन बियाह करा देलक केहन लेडीज से पता है ना, सब काम हमरे करे पड़े है। एते हाई फाई से की जरूरी छल हमरा बियाह करबे के? आ भोगिया मौसा के भगवान ओकरा नीक नहीं करी। हाँ, एते बढ़िया से एहन बढ़िया लड़की से करा देलक जे पता है एको गो काम हमरा नहीं कऽ के दे है, सब काम हमरे करे पड़े है। आँय, सूत के उठे से लऽ के राति हमर कनिया कहने छलै गहूँम सूखि जेतै जल्दी तऽ एकर बनैतियै पूरी, पूरी बनैतियै मिठगर के, आ पुओ बनैतियै, पुआ जे बनैतियै से नुनगर बनैतियै। एहि बेरी बनैतियै नुनगर जे खायमे नीक लगतै। तऽ फटाफट लारि दै छियै, सूखि जेतै। आब हमर कनियाके ऑफिसोसँ आबैके टाइम भऽ गेलै, सब काम लतिया गेलै। बाप रे, भऽ गेलै बस, आब सूखि गेलै, आब भऽ गेलै, आब गहूँम लड़ा गेलै। आब जाइ छी, आब खटाखट कनि चूल्हीके राख उठबैके है आ नीपके आ फटाफट तकर बाद कऽ लै छी। आब कथी करैके है? अभी तक राख नहीं उठलकै है। हाँ, उठि गेलै, बस भऽ गेलै, आब सारा काम हे भइए गेल। भगवान, हम ऑफिस अबै छी, एकरा देख के हमरा ततेक तामस उठि जाइत रहैया। कथी भऽ गेल? हम सब की काम समझा के गेल रही? ई जी, ए। दिमाग में खूब गर्मी कथी भुस्सा भरल या? अहाँके बुझल सब काम कऽ लेने छी। आब अहाँ एलियै तऽ लिअ, पहिले बैठू। हम तऽ बैसबे करब, लेकिन अहाँके हम की कहि के गेल अच्छा, छली? ठीक है, ठीक है। कि अहाँ सबटा काम हमरा आबै से पहिले कऽ अच्छा, लेबै। ठीक है, पहिले बैठू तऽ। जब तक हम समझाबै नहीं छी, जब तक हम काम नहीं एकरा बतबै छी, तब तक ई अपना मन से वो काम नहीं ठीक से करैत रहैया। पता नहीं कहाँ के कोढ़िया भऽ गेलै, बैठा के खियाबै छै ताहिमे कोढ़िया के काम नहीं सुझाई दैत रहै छै। पानि लेके आउ। ठीक है, लिअ। अहाँ आराम से ऑफिस से आबे लोग तऽ साँझ माँझ होके लोग रहे, अहाँ तऽ एबो करै छै तखनियो बोलै छै, जाइ छै तखनियो तऽ बोलै केना छै। नहि बोलबै? हमरा माथा पर लोड यऽ, हमरा काम देखै छी तऽ हमरा टेंशन होइत अच्छा, रहैया। काम भऽ जेतै, काम गेल अहाँ चिंता नहि, हम छियै ने, कऽ लेबै सब काम। अहाँ जल्दी एकरा सबके हमर साड़ी उड़ी बस। खींचलियै? खींच लेने छी, खाली केओ कपड़ा बाकी है। अहाँ कथी लए टेंशन लै छी? जे आब जे खाली सुबह में जे नहेलियै ने से बचल है, ओहो धो दै छियै, टेंशन नहि लिअ, ठीक है? मतलब अभी तक नहीं धोलियै या? काल्हि वाला सब धो देलियै, अखनी वाला खाली बचल है, आइ वाला। तऽ आइ वाला किया बचि गेलै? की साथ केने धोलियै? पानि नहि एलै हन, अखनी जाइ छी तऽ धो दै छियै, ठीक है? बाप रे, गप कम करू आ काज कनी ज्यादे करू। ठीक, हम जाइ छी, करै छी, अहाँ ठीक रहू। बाप रे भगवान, केहन लेडीज पाहा पड़ा देलक। बाप रे बाप, ई लाइनो के की भऽ जाइ छै? कते गर्मी लाग लगलै, हमरा बस की बात नहीं छै एते गर्मी रहना। या ये कतऽ गेलियै ये? पट्टा में ई टकली बस धोआ कतऽ चल जाइ छै कतऽ ने। ये कतऽ गेलियै? हाँ, सुनबो करै छै? ये कतऽ छी ये? आबै छी, आबै छी। जल्दी आब कनी। है, आबै छी। बाप रे बाप, गर्मी से तऽ हमरा हालत खराब है। की भेल? आय, की भेल? बोलू। हमरा गर्मी लागै छै ने, कनी पंखा जल्दी से हकू। मुँह से फूकू। कथी से लाइन कटल तऽ की करू हम? मुंह से फूकेते हमर दे। ठीक है, रुकू हम कोई पंखा ला हमरा जल्दी से, गर्मी लागल है, फूकू। लिया, आब ठीक बुझाइ है? हमरा तऽ बुझाइ जेना माथा चक्कर दैया। कथी भऽ गेल से? कथी भऽ गेल? गर्मी नहीं सुझाइ दै। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, लाओ हम अहाँ जकाँ हम हराठी फराठी थोड़े छी। अच्छा, ठीक है, ठीक है, लाओ, माथा से साइड दै छी। अहाँ पंखा को, हम माथा से साइड दै छी। आँय, लिअ। नहीं, पहले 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 पंखा में दू दू बार, तीन बार। पता नहीं भगवान क्यों करा दे सब काम माय करवा गॉड, रहे। इतना गर्मी, माथा दबा दू हमरा। अच्छा, ठीक है। बाप रे, गर्मी से तऽ हमरा बुझाइ अच्छा, ई सर पकड़ो हाथ फटल। में, लाओ। जोर से दबाना, जोर से छुए छै कथी? हम कैस के नहीं दबाबै छी कि माथा जब दर्द होय ना तऽ कैस के नहीं दबाबै के चाही। अच्छा। हाँ। पढ़ल लिखल तऽ छै नहीं आ डॉक्टर बनै छै। अरे तऽ कैस नहीं- के नहीं दबाबऽ के चाही? कहा ना कि हम कामचोर छी। नहीं, काम चोर नहीं छियै, कैस के नहीं दबे के चाही। दर्द होय ना तो ओहिमे कैस के नहीं दबे के चाही। अहाँके तऽ बुझे बुझे नहीं आबै है। जोर से दबाना, बुझाइ छै ना छुए छै तेना। ए, ज्यादा दर्द, ज्यादा कैस के दिन नहीं भर दबे के तक चाही। अहाँ के खाइत रहिए, दिन भर खाइत रहिए, तैयो बुझाइ छै देह में दमे नहीं छै। अरे की करबै तऽ खेबै नहि तऽ कथी करबै? अहाँ ना करू, चिंता लागल हमरा। ना। आँय? तोरा कथी के चिंता? जकरा कमाई पर छै तकरा ना तऽ चिंता। हमरा कथी के चिंता? बस मान माथा मर्यादा से छोड़, खाना है, मान गोर मर्यादा से कनी रहना दबा है। दू, हम चलिए एते दूर आइ गाड़ी नहीं मिले से हमरा पैदले जाय पड़ल, से हमरा गोर बुझाइ टूटल जाइए। अब अहाँके माथो दुखाइ छल, अब हमरा देखने आब गोरो दुखाइ अहाँके। जल्दी कर, पहिले चाहे ए, रुकू ना, कर ना। रुकू ना, कऽ दै छी, लाओ। जल्दी कर दबाओ। कुर्सी लगे आओ कि यहाँ पर दबा दो। बड़का अच्छा, बैठ कर दबा ना, बैठ कर। लाओ लाओ लाओ, लाई पर रखू। बाप रे बाप, की भगवान करा देला। एते बीवी के कोनो सेवा करे के बीवी बीवी कहूँ सेवा करल के लोग से पति से अहाँ अहाँ नहीं समझै छियै अहाँके हम कते मानै छी। हाँ। बड आराम लागैया। हाँ। मन तऽ करबै अहाँ सब भरि दिन हम गोर दबेबै। हाँ, तेनाहिते खाली दबाव में और कोनो काम है अहाँके? अहाँके की काम ये? हमरा सन कनिया तऽ समझियौ कि केकरो नहि छै दुनिया में। अहाँके किस्मत तेज ये जे हम मिलली। अच्छा। हाँ। अहाँके कनिको काम में भीड़ पड़े दै छी। हाँ, ई आ तऽ सबटा काम हम अपने करै छी। सबटा काम अहाँ एगो खाली मैगी खा के चम्मच धो लै छी तऽ कहै छी सबटा काम करै छी। ओफ, मतलब बाहर से तऽ कमा के लबै छी ना। हाँ। घर के काम करै छी तऽ ओहि ला नहि कोनो फर्क। ओ हाँ, तऽ ई कनि कोई भी कऽ लै छै। हाँ, ई बात छोटा मोटा काम भेलै। ई बात तऽ मानै छी हाँ, लेकिन रुक जा, रुक जा, शायद हमर फोन आयल। अहाँ अपन काम शुरू रखू, ऐसन बात नहि छै कि अहाँ रुकि कऽ सुनै लागब। केकर नया नंबर छै? एते एते हमरा पति से कहूँ जतियल हेलो? के हन आँय। हाँ, के? चुपू, लोग सुनते तऽ की कहतै? जखनी बात करै छी तखनी मुंह बंद कऽ के रखू। ठीक है, करू ना अहाँ। हाँ, के बाजै छी अपने? केकरा से बात करो? बीके से के कोई जरूरी अली वहाँ के कोई दोस्त उस पूछियो ना के है। कोनो पहले की है? हमरा नाम नहीं बतबे, हमरा कहे कि बीके से। आप कहत की सुना, फोन क्यों हटाओ? कहत कथी करे ती नहीं कहे घुर जाते हैं कहे की दूसरा काम करे। हम कहे वाला छी। हाँ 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 हाँ, यही ठनिया खाना खाए दै छी। अच्छा ठीक है, ली अहाँ के दोस्त या कहिए हमरा जरूरी काम है। हेलो। हाँ। जाओ ओने जाके बतिया के आओ, कान में घर पर हमरा हल्ला करैत रहै छै। जल्दी हाँ से। दोस्त। आ ज्यादा नहीं, 5 मिनट के टाइम देलियै हम अहाँके। रे भाई की कहियो रे की जल्दी बात करू। हेलो? फोन दी। आबै छी। हाँ दोस्त, रुक ना, बतबै छियौ। अरे की बतैयो दोस्त, से पास पड़ि गेल कि सब काम करबो यार हमरे से यार। आँय तोरो बीबी एगो दुखिया के हाल दुखिए समझ सके। की बतैयो यार, जानै छी हे, सब काम हमरे करे पड़ो। भोरे से सुति के उठै छी और राति तक सारा काम, बर्तन, घर अंगना, चूल्ही चौका, खाना पकाना, बर्तन धोना, सारा काम हमरे करे पड़ो। की बतैयो, हमर मौसा के भगवान नीक नहीं करियो। पता एहन लड़की से करा देलको बियाह जे एगो चम्मच तक नहीं धुइयो। दोस्त की बतैयो यार। भगवान एते धूप। प्रणाम काका। हाँ बेटा, खुश रह। कहाँ जाए चलो एने? बीके भैया के मालूम तोरा पता है? अरे बीके बेटा हमर तो ओहन भगवान के किस्मत छलै। है ओहन बुढ़बा के तो कनिया बात नहीं बुझे देलकै। छ। हम सब बुझे छियै, आर कथी कहब तू? तोरा पता है बीके भैया के बारे में? हाँ, सब पता है। बीके भैया के तो एने एते सुंदर नीक कनिया कह देलिए जे घर में बैठ के आराम से भगवान। खाए। एहन भगवान हमर बेटा बुढ़बा के तो बाते नहीं हमर सुने है कब। वो तोरा पता है बीके भैया के बारे में? हाँ, सब पता है बेटा। पता भैया तोरा बीके भैया के, बीके भैया से ओकर कनिया? कनिया के बाद की कहियो बेटा, हमर कनिया तो सब चैन लक्ष्मी आबि गेलै जे बाहरो के काम कमाए के आबे, घरो में काम करे बेटा। धौ, तू तो बाते नहीं हमर समझे छ। कनिया तो सब पता घरे बीके नहीं भैया से की की कराबे भौजी? तू हम भोग पोता हमरा कनिया के बारे में। हाँ, हमर बीके बेटा तो है बेटे है कन कनिया तो संग लक्ष्मी है कन ओकरा। है बुढ़बा, तू तो बाते नहीं बुझे छु। तोरा हम कहै छै बीके भैया के बारे में, तू तो समझबे नहीं करै छु। रे तू ओकर कथी कहला चाहै छी? बोल से तू कथी कहला चाहै छी हैं? तोरा पता है? हाँ। ओकर कनिया ओकरा से सब कुछ करवाबे है, समझलू तू? पागल भ गेला भोंग पोता तू, बुझली ने? दिमाग खराब कोई तना कक्का, ये अपनो नहीं बोले देने, हमरे बोले जाइए हो। तू पहले बात तू समझा ना कक्का। की भेले? बाज ते, अहाँ बाज नीक से, धूप लगे, जल्दी बाज। देखा काका, मान के चला भौजी जाए ऑफिस जाए आ भैया जे ह पूरे घर के अंगना के काम करे है, चूली से ल के बर्तन से ल के घर अंगना सब नीपे है। सोचक तू। अब झूठ बोला त मार लाठी से पैर की ठीक है भ जेबे तू पागल। झूठ पता चलो तई बात। तोरा विश्वास नहीं काका हो? नहीं। अब तोरा हम की कहे, अब तोरा हम की कहे कि जाके देखे पड़ते की कभी तू तोरा आ नहीं झूठ बोली त लाइन मार लाठी से छिरबोटा के पोता मारबो त ठीक कह देलियो। आ तोरा विश्वास नहीं होया ना? हाँ। तो तू जाके देख ला अपन पुतोह के कर तू। जाइ छियै अब, ये ठीक देखै है। छियै ने। आ तब तुम्हारा ई लाठी से तू 15 लाठी गिन के मारिया, ठीक है? अच्छा, देखै छियो छिछुनिया के पोता कहीं हाँ, का। ठीक है, जा, जा। झूठ कहली त तोरा नीक बात कहै छियै तकरा खराब लगे है। करे धूप में हमरा सिखबे चलल। सही बोले। ई छिछनवा के पोता हमर माथा दिमाग खराब कऽ देलक। ए कनिया ए। हाँ, की भेल बाबूजी? अरे बेटी, हम हाँ। की सब सुनै छियै? कथी? आँय, ओ छुछुनवा के पोता की कहै छलै हमरा? के? आँय, बताही तऽ हम तऽ कहै छी जे हमर बेटी तेना नहि कह सकै है। कथी? आँय? कथी सुनलखिन हमरा? कथी? सुनिए साफ बेटा साफ से सब काम उम करबाबै छियै घर के। के हम? हाँ। बाबूजी, हिनका लागै छै कि हम ओहन आदमी छी? नहि, ओ छुछुनवा के पोता जे छलै से बड बोलै छलै। अपना पुतना। घर में जे देखै छै ना कि हम नौकरी करै छी, अपन घर तरक्की में जा रहल छै, हाँ। तो ओनाहिते धोछवा धोछनिया के ना नीक नहि लागत होतै, तैं भड़काबै छन। हमरा वएह शक बुझाइ छलै, ओ छुछुनवा के पोता झूठ बोले। दोसरा के बात पर नहीं रहथिन। हमरो कतेक आदमी कहै छै नहि। कि तोहर ससुर तोरा बारे में एना शिकायत करैत रहै छौ, ओना शिकायत करैत रहै छौ, लेकिन हम आइ तक हिनका से पूछलियै हन? के कल कोन गे? की कहू आइये। बाबूजी, छोड़थिन ना दोसरा के बात। आँय? हम दोसरा के बात नहीं धरै छी, तें तही न दोसरा के बात नहीं धरथिन। गे कनिया ये, बड़ धूप लगै छै। अच्छा अच्छा, जाइ जाइ ठीक छी छै। दूरा पर। ठीक है हम तऽ। आबै छी, कनि एक लोटा पानि लेने एबै। ठीक ठीक, हम आबै छियनि बाबूजी, चलथिन। हमरा मनमे टेंशन पैदा कऽ देलक। बात तऽ ठीके कहै छै कि झूठ, तऽ पता करे पड़तै। कनिया सच कहे। अच्छा, बेटाके आबऽ दो, आइ हम देखै छियै, आइए पता चलि जेतै जे के झूठ बोले। आ झूठ बोलते अगर ओहो छुछुनरवा के पोता तऽ मारि पेना से सोझ कऽ देबै। अगर कनिया झूठ कहलकै तऽ ओकर तऽ दासा जे करबै। अच्छा, बेटा औतै तबो ने देखबै। बड़ धूप लगै छै, बाप रे बाप। अच्छा। कथी जाइ छियै घर? अच्छा, जा तू। कथी भेला? नहीं कुछो, जा ने बेटा, ठीक छौ ने? माथा में गुद्दी होया की? नहीं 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 कुछो, तू जा। ठीक है, तो कथी कुछ लेब? हाँ। नहीं नहीं, कुछ नहीं लेबो, तू जो, हम ठीक। कनिया से मंगा लेबे, जो। ठीक है, जाइ छियै तऽ। अच्छा, बेटा तऽ चलि एलै हन। देखै छियै एहि बार की करबै। कन हमहूँ कनि देखियै। ये कतऽ गेल छलियै अहाँ? कहाँ गेल छलियै? गेल छलियै चौक पर। आउ आउ आउ। कथी? बैठू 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 ना। हाँ हाँ। हाँ, बैठू ना अहाँ। हाँ, बैठू ना। नहीं नहीं, अहाँ बैठू ना। हम कोनो सपना उपना नहीं देखै छी की? नहीं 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 नहीं, हम ला, हकीकत हो गेलै। असली चलो ना। ओ तऽ से बात, बुढ़वा बुझाइ छै कि हम बड़ तेज छी, तोरा से ज्यादा तेज हम अपने छियै ये। लाउ ना, हम होक लेबै। अहाँ कैला मेहनत करै छी? हम अहाँके हक दै छी। अहाँके पता यऽ कते धूप है, कते धूप में अहाँ एलियै? कोनो हम सपना नहीं देखै छी। सपना नहीं, हम हकीकत में छी। सुनू ना। माथा फेलू। अहाँ किया ओते सोच में डूबल छी? माथा दुखाइया? लाओ अहाँ, हमरा तऽ माथा दबाव अबै छै। हे नहीं नहीं, इतने सेवा नहीं करियो। बाप रे बाप, कितने सुकून आवे। लाओ ना तऽ, लाओ ना तऽ, हाथ दुखा तऽ दबा दै छी। नहीं नहीं नहीं, छोड़ दियो ना। हाँ, अहाँ नखरा नहीं करू, ठीक ना? अहाँके सेवा कर लेल हम छी ना। अहाँ खबै कुछो? नहीं। खाना नहीं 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 नहीं, अभी नहीं खेबै, बाद में खेबै। या अहाँ के मन पसंद के खाना बनल, अहाँ जे करे से बना कर रखले छी, अहाँ किया गुस्साइ छी? हे। चलो, आइ दुनू आदमी साथे में खबै। चलू ना, घर ही में खाइ छी। तो हिये पर लाओ ना। हियाँ पर गर्मी लागै छै, घर में पंखा चलै छै, चलू। चलू तो। बेटा तऽ ठीके छै। कनिया कते माने बेटाके, पर ई छुछुनरवा के पोता केना ने केना कलके मनमे शक दऽ देलक। बेटाके तऽ कते माने भगवान, संग संग लक्ष्मी देला हमर कनिया, पर ई छुछुनरवा के पोता की की ने कलके। बताब तऽ गोर हाथ जाते छै। आय हम की सोच लेली? बाप रे, राम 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 राम, कते हमर बेटा सब खुशी ह। ओहि छछनरा के पोता के चारि लाठी मारबै आइ जाके हम। बस बस। हम बाहर में बैसे छी, आउ। बाप रे बाप। पता नहीं अचानक हमर कनिया एते सुंदर आइ खाना बनेलकै फैंटास्टिक मजा आ गेलै बाबा रे बाबा अचानक एते सेवा बहुत केलकै हन सेवा सत्कार बहुत केलकै हन बताओ माथो आइ दुखाइ छलै माथो जतलकै से बहुत मोन खुश भऽ गेलै दीदो खा लेली चारि थार का के पसर किया गेली बैस किया गेली उठ की की करली ओ थाली के होते तोहर बाप अरे बाप तुरंते में तुरंत में कथी अरे पुरचुदी भाई तोरा ई पता कोन- नहीं हो अच्छा तू केकरो फोन पर कहली छल हमर शिकायत बतेने छल तू अपना दोस्त के कि हमर कनिया काज करावे छै ताहि दुआरे तोहर बाबू हाँ। हमरा परीक्षा लै छलै कि अच्छा। देखै छी हमरा बेटा के मानै छै कि नहि लेकिन तोहर बाबू ई नहि जानै छै कि ओकरा से सब गुना तेज हम अपने छियै ओ तोहर बाबू के देखावे खातिर तोहर सेवा सत्कार कर रियल में अरे तोहर जे बाप जिंदगी छ रे, हाँ। जे काम छौ सेहे रहतौ हमरा से त ई जनम उम्मीदे छोड़ दे कि हम तोर सेवा करबो खाना बना के खुएबो चल बाबू बाबू मालिक जाका बैस जाइ छै अच्छा तऽ ठीक है अहाँ एते के लिए धो लेते तऽ नहीं ठीक रहतै बस कर बाप जो जल्दी जा वो करते तक कथी तक तक जल्दी जा काज कर ना भगवान कलह कहाँ के बाप रे बाप बुझाइ छै कि हम खाना बना के एहिमे खुएबै एहि खेलिया जनम में छोड़े तऽ देलियै पूरा ने खत्म कऽ दितियै हमर मर्जी ठीक ना तोरा जकाँ हम नहि छै कि एक बेर हम चाय ढाकी खा लै छी तब एते बचले जतबे रहि भूख गेलै लागै जतबे पेट बाँटै छै लोक ओतबे खाइ छै एते एते रखि दै छी साँझ में खा लेब हे भगवान समझ नहीं आबै पगला हवा के हम की करू नमस्कार प्रणाम सब गोटा के गोर छुका गोर लागि रहल छी और अभी जे हम सब ई वीडियो बनैली है जे पति के मतलब सबटा काम काज कराबै छै कष्ट दै छै ई हमर वीडियो जे छै से सिर्फ मनोरंजन खातिर अहाँ सबके इंटरटेन खातिर ई वीडियो बनेलियै सच पूछू तऽ पति परमेश्वर के रूप होइ छै और कखनो भी पति से एहन तरह के व्यवहार नहि करऽके चाही जे हम कलियै तऽ हम बहुत गलत कलियै मुदा अहाँ सबके मनोरंजन खातिर कयलहुँ ठीक ने तऽ अहाँ सब हमरा देख कऽ अमल नहि करब चलू ठीक बुधनी मैम के ई वीडियो अगर अहाँ सबके नीक लगा तो बी के मैथिली यूट्यूब चैनल पर चैनल को सब्सक्राइब करी और शेयर करी ताकि और अहाँ सब हमरा सबसे जुड़ल रहू हम सब ई वीडियो को केकरो ठेस पहुँचाबो के लिए नहीं इंटरटेन के लिए बनेलिए ये हाँ। तो अहाँ सब कनी सपोर्ट करी हम बुधनी अहाँ सबके बीच उपस्थित भऽ गेल छी और केहन लगैया हमर सबके वीडियो लाइक सब्सक्राइब जरूर करब लाइक जरूर करबै आ घंटा दबेला नहीं भूलबे और सब्सक्राइब इस चैनल के जरूर करब अगर बुधनी मैम को अगर लगातार वीडियो देखऽ चाहै छी तऽ अहाँ सब बी के मैथिली कॉमेडी के कॉमेडी चैनल के सब्सक्राइब करू लाइक करू कमेंट करू शेयर करू और अहाँ सबके देखै छियै बुधनी जी अपन पत्नी के रोल में और पति के साथ केहन व्यवहार केलकै तऽ अहाँ सबके की नीक लागल तऽ अहाँ सब कमेंट में जरूर लिखू बहुत बहुत धन्यवाद और जय मिथिला जय मैथिली।